फोन आधा घंटा भऽ समय की और हमरा से एते बड़का झूठ केना बजलै ये औरत एक नंबर के जाली आ यावत तब एकरा की करू चलि एली हाँ कखने आके हम फोन केली आबै में लेट हो जाए है ना आ टाइम से गाड़ियो नहीं भेटै छलै ताहि लागी लेट हो गेलै कहू ने कल बजेलियै नहीं नहीं एगो बात कहू तो एहि दुनिया में नहीं कोई अहाँके ठकला मिलल तऽ की हमही मिललियै कथी में हम ठकली अहाँके की कह देली अहाँके से एना बाजै छी यौ कथी नहि केलियै अहाँ से पहिने कहू तऽ ओते बड़का बात छुपेली हमरा से अहाँके ननैदके दोसर जगह साठ घाट तब अहाँ हमरा भाईके कपारमे साटे ला चाहै छलियै यौ कुटुम जेहन है सेहन नहि बाजू बुझलियै कि ना आ ई बात अहाँके कहलक के सबसे पहिले हमरा से कहू तऽ हमर ननैद ओहन नहि है जेहन अहाँ सोचै छियै पूरा धोल धखारल है हमर ननैद ये अहाँ कतबो कहबै तऽ हम नहि पतिया बुझलियै के कहतै हमरा ये दोसर आदमी कहने रहती तऽ हम भरोसा नहि करती लेकिन अहाँके घरके अपन खास आदमी हमरा कहलकै तऽ भरोसा नहि होतै एकर मतलब हमर घर के खास आदमी कहलक अहाँके तब कोई नहीं भऽ सके हमर घरे वाला भऽ सके हमरे घर वाला अहाँके फोन कऽ के कहना है तऽ उल्टा सीधा वाला बात यौ अहाँके घर वाला हमरा नहि कुछो कहलक बुझलियै कि ने अहाँके देवर है पटिया ने के देवरे हमरा एहन एहन बात सब कहलक बुझलियै ए हमर देवर अहाँके कहलक आइयो अहाँ केहन पागल आदमी छी से कहू तऽ धिया पुताके बात सुनि कऽ हमरा ननैद पर जे लालछन लगबै छै कनिको नहि सोचली अहाँ यौ लालछन के एहिमे बात नहि बुझलियै ने ओ घरमे जे देखलकै से ने हमरा कहलकै ओ कुटुम ओकर दिमागी हालत नहि ठीक है बुझलियै एक बेर एक्सीडेंट भेल छलै ने तऽ ओकरा माथामे चोट लागि गेल छलै तऽ बजै है किछु सुनै है किछु आओर बुझलियै आ एगो बात कहू तऽ अहाँ जे हमरा ननैद पर लालछन लगाबै छियै अहाँके भाई कोन आकाशमे उड़ैया से कहू तऽ अहूँके भाई तऽ नंगरे लुल्हा यऽ ने अच्छा ठीक है अहाँ जे बात करै छी ने ओहि बात पर हम विश्वास करै छी बुझली कि ओकर दिमागी हालत ठीक नहि है हाँ। और काल्हि के दिन में जे कोनो एहन खराब बात सुनली ने आ हमरा से खराब इंसान कोई नहि भेटत अहाँके से बात याद राखि लेब हाँ एहन बात सुनबे ने करबै हमर ननैद ने ओहन छेबे ने केलै जे अहाँके एहन बात सुनऽ पड़त बुझलियै अच्छा ठीक है नहि कोनो बात आब एहन बात सब सुनि लेली तऽ टेंशन भइए जाइ है ने ताहि लऽ के हम अहाँके बोल लेली आ एगो बात हम अहाँके कहि दै छी यदि जे कोइ अहाँके भड़काबैके कोशिशो करत ने तऽ सबसँ पहिले अहाँ हमरा खबर करब ई ने अपने मने हम पाँच पाँच हाथ कूदै छी से नहि करब नहि नहि से बात हम अहाँके कहबे करब लेकिन वएह जे बात कहली ने से चीज पर ध्यान देबै लू जाउ अहूँ हमरो जाय पड़तै आ होते जाउ चलि गेलै तब कहै आदमी कि घरके भेदी लंका ढहाय ई कोर फुटा बनठा की सोचि कऽ कुटुम्बके फोन केलकै की सोचि कऽ ओकर कान भरलकै जे ओहि नंगरा लोल्हासँ हमरा बहिनके बियाह नहि हुअ शादी नहि हुअ रे कोर फुटा हमरे नाम है बिजली तू चलबी डायरे डायर ना तऽ हम चलबो पाते पात तू हमरासँ पंगा लै छी केहनो बिगड़ल काम कर ना हम सचिया लै छियै तू कतबो बिगाड़बी ना तऽ बिजलीके कथू नहि कर सकती दीदी तू एक रत्ती टेंशन नहीं ले तू चाहे छी ने कि ओहि घरमे हमर बियाह नहीं होय तऽ हम ओहि घरमे तोहर बियाह नहीं होय देबो बुझलिए तू हमरा पर विश्वास कर हम ओते दिमाग लगा लेने छियै आ भौजी के फोन करके कहियो देने होते लड़का के भाई कि हम अहाँके ननी जोरे बियाह नहीं करब तोरा बजलासँ कुछो नहि होतौ तोरा बात पर हमरा विश्वास नहि होय तू एहने डिरियाइ छा तू तऽ विश्वास कर ना हमरा बात पर आब नहि विश्वास करबो बुझलियै जहिया विश्वास करऽ वाला छलियै तहिया करै छलौ आब विश्वासघात करलियै हमरा साथे तब केना कऽ करियौ विश्वास रे हाँ गे दीदी आब तोरा हमरा बात पर कैला विश्वास होतो विश्वास होतू तो बम बम बात पर नहीं बम बम पर नहि विश्वास करियो तऽ तोरा पर करिया अरे अब बम बम के कैला ते मारलियै पिटलियै रे तू रहती नहि बुझनुक आदमी तऽ बम बम के मारबे नहि करती तू तऽ चाहबे करै छी हमर बहिन कहिया मरि जाय कहिया दुखमे जाय ये दीदी तू अभी तक नहीं हमरा नहीं समझली बुझलिए आ जहिया ओहन टाइम अयतै ने तऽ तू अपने समझ जेबही हाँ चुप तू सब चीज वैरायटी मारै छा झूठो के रे बंटा देर बितवा नहीं सुनै छी हमर आवाज तोरा कान तक नहीं पहुंचै छौ शरदवा ये लेकिन बाहर कि दीदी तू टेंशन नहीं कर तू हमरा बात पर विश्वास कर सब कुछ ठीक भऽ जेतै बुझलिए गे मर गेली घर में नहीं सुनै हां के वाह भौजी एक से हला तक सुखले लेकिन अखनी तक बाहर नहीं गेले हम पागल छै हमरा जैसे बजेबी न दिया ना घर त ए रास्ते में दुनू टा के हाँ भौजी अरे कर फुटा तभी से हला कर कथी हमरा बात तोरा कान तक नहीं पहुंचे है कान में करू तेल लगा सुतल छी हे आज धोचे तू कथी घर में नहीं निर्लज्जिया नहीं सुना है हम पागल जदी चिचिया के भकर भकर सुनै छी दुनू टा सुनै छली कैला एते बजै छी हमरो आरके कान दे ने हम अहाँके बात सुनी छली तब दे लिया सुनै छली तऽ कथी अंठा देने छली हे आँय मत सुन कहीं का कथी भेल भौजी कैला एना अहाँ पिता के बजै छी पहिने ई तऽ बोलू अहाँके कथी भेल से हमरा कोर फुटा मीठ मीठ बोली रतन बाजै छी आ काट तार छुरी करेज काटै छी तकर पर हमरा लग करै छी भौजी कैला अहाँ फेंक फेंक के एते बात कहै छी आइ जे कह के बस से मुंह पर कहू ना रे कोर फुटा डेढ़ बीत के तऽ छी की ना लेकिन तोरा बुद्धि कतऽ साथे चलि गेलो आँय मुंह पर भौजी भौजी आ पछाड़ी हमर बूढ़ आय आँय तोरे तऽ राजनीति करै छी डसै छी भौजी कथी कऽ देलक पोठिया कोन धार बिगाड़ कर देलक से ओकरा पते पिता रहल छी आब गाय गाय मुँह वाली तू तो चुपे रह तू एक शब्द नहीं बाज बुझली कि ना अरे कर फुटा तू कौन लाज लड़का के भैया ला फोन के लिया लुतरी लारली से कहता भौजी हम कहाँ कुछो कहलियै आ जे कह के छलियै जे सच्चाई छलै से मात्रे कहलियै ने ओकरा की सोच के तू सच्चाई बात कहली लड़का के भैया के से कहता की कहली हमर बहन दोसर छोरा मर्दावा से प्यार मोहब्बत करैया की सोचली तू कौन दिमाग लगेली बुझली कि ई दिमाग लगेबे तो हमरा बहन के ओकरा से नंगरा से बियाह नहीं होता है हैं तू जते सोचबी ना ओसे बेसी हम अपने सोचे वाला आदमी छी बुझली कि ना हाँ कहलियै आ की बात है अते दिन से जे हम सब कुछो नहीं कहै छलियै तऽ अहाँके जे मन होइ छलै से करै छलियै लेकिन आब ओ नहि होइ देख पोतिया बुझलियै रे कोन फूटा एकर मतलब हमर पेट का बात ल क आ राजनीति खेलाइ छली जेहे थारी में खाइ छी उहे थारी के छेद करै छी हैं हमरा मुंह पर तऽ बहुते बहुते बड़का बात फेकै छली ये भौजी अहाँ जे करबै ताहिमे हमहूँ राजी छियै अहाँ फ्रूटी के जतऽ बियाह करबै ओहि जगह हमहूँ राजी छियै लेकिन तुरंते अपना बात से केना मुकरि गेली हैं हाँ हम उ बात से मुकरि गेली लेकिन अहाँ कते बेवकूफ छी ये भौजी अहाँ अपन सबटा दिल के बात कहि देलियै लेकिन उहे मौका के फायदा हम उठा के तब ई बात हम लेलियै अहाँके मन कथी अब कि हम अपन दीदी के जिंदगी बर्बाद कर दिए हमरा इहो मालूम है कि हमरा पीछे नहीं अहीं गुंडा लगेने रहियै हाँ हम तोरा पछाड़ी गुंडा लगेने रहियो तू कथी कहली हमरा हैं कथी? कथी कहले से कह ना कथी करे के कर करी देले तो वही दिन हम आके कह देले नीति बुझलियै आ तू कखनो जाल बिछा लेबी ना हाँ तैयो तू सक्सेस नहीं होब सकबी लेकिन हम जे करबे ना उहे होते फ्रूटी के बियाह ना उहे नंगा लड़का से होते आ हम क के रहबे बुझली हम देखे छी अहाँके ना उ नेंगरा लड़का से प्रीति के बियाह करा दै छी हम जब तक चाहबै ने तब प्रीति के बियाह करबै बुझलियै ओइ घर में तोहर नहीं चलतो घर में हम जे करबे ना से होते बुझली घर में अहूँ के हुकुम नहीं चलत उम्री देखा ना हजार बेर सोच ले बुझली कि ना अब अहाँ सोच लो हजार बेर हमर भाई के हमरा देह में भिड़बै ने तऽ चरसा नापि लेब छा दुनू भाई बहन मिलकर हमर चरसा नाप लेबी बिजली का रुइया के छुए नहीं सकबे चरसा नापे के बात तो बहुत दूर के बात हो बुझली कि नहीं आब हम तोरा दुनू के साथ की करबो ना से तू सोच ले कनिका एहि के परिणाम बहुत बड़का मिलतो तोरा ए जाओ जाओ न जे मन होइत ने से कऽ लेब हम ओते बात सोच लेलियै आब आब तऽ कुछो नहि होय वाला हब बुझलियै कोन भरम में तू सब बौआइ छी से बात ना टाइमे बततो बुझली कि नहीं इनका सही टाइम तो आब दही तब पता चलतो तोरा अहाँके कोनो सही टाइम नहि आयत बुझलियै आब हमरा आरके सही टाइम एलै अहाँके बुरा वक्त चलि आयल बाप रे बाप तब कहै छी कि गिधा शराब से गाय मरले या हैं मरबे करी एक ने एक दिन आ उ मरब कते छोट बुद्धि के आदमी तोरा पर कहिया गुंडा लगौने चल हमरा कहाँ कहने चली तू हम कहै छलियै ने कि जहिया सही टाइम एतै ने जहिया सबके हम कहबो तऽ उ सही टाइम चलि एलै तऽ आब कहि देलियै ने हम कहै छलियै आइ सुधरतै भौजी काल्हि सुधरतै लेकिन नहि कहियो ने कहियो ने अपने सुधरतै ई तऽ हो हो हाँ सुना तो हाँ हाँ की बात ए बम बम एनी कतऽ चल लगा तू कथी कहियो हम तोरा कहाँ जबे हम ओहने टेंशने में बौआ रहल छी अभी तक कथी भेल लगा से टेंशन में बौआइ छह आइ हो न समझबै छौ तो अपना भौजी के आ फ्रूटी के भौजी के हम कहै छी घरवाला विदेश है तो लोग घर में सबके निमन से रखी छै कि सबके मारि देते घर में उ हो बम बम समझावे वाला व्यक्ति के समझाल जाए है ना ओ थुथुर जने के जते मुंह लगबे के लागे जे कोई जाए समझावे के लागे ओकरे जने मुंह लगा ले गैरबा देबऽ लगे के समझेते ओकरा कहा तऽ हमरा एगो बात हम कहै छी ओकर भाभी जे है से एना कैला आज्ञा कोइला जी का करै छी फ्रूटी के जबरदस्ती शादी दोसर जगह करा रहल हम भेंट कैली हम अपने से सब बात कहली गोर पकड़ि लेली कहली जे हमरा फ्रूटी से मिला दू जीवन में एहसान मानब अहाँके हमरा पर जबरदस्ती जेना दुश्मन रहियै एते ना ओ हमरा नेगलेक्ट कऽ के आ कहू तऽ नेंगरा से शादी करवा रहल है। ई उचित है? अहाँ सब जे छियै समाजमे तऽ अहाँ सब न कतहु कहै छी, मौगिए बढ़ि जेतै समाज से। हो ओकर भौजी तऽ भौजी आ सार पोठिया के केहन दिमाग भेलै, मति भेलै कि अपना बहिने के विपक्ष में खाड़ भऽ गेलै ग। से से तऽ आब ओ एते मस्त आदमी रहै पोठिया, हमरा जरे भेंट घाट करै, दोस्ती रहलै हमर, बुझलू? अचानक ओहो आदमी बदलि गेल हमरा लेल, जकरा लेल दोस्त यार सब चीज मानै, तऽ ओहो बदलि गेल। ओकर भौजी की करै छै न करै छै हमरा बुझाइ ओकरे डर से सब बदलि गेलै। समझ में नहीं आबै है हमरा, बुझाइ है कथी एकर भौजी छोड़ा के मोन तो मोहि तऽ नहीं लेलकै। कहीं हो एगो बात कहा था, ओकर भौजी डाइन उइन न तऽ है? हो बम बम, ओ डाइन है कि नहीं है से हमरा नहीं मालूम, लेकिन डाइन नीक लेकिन डाही नहीं नीक। ओ डाही है, ककरो नहीं देखऽ चाहे है। हो तो तू ही कहा ना, हम तो पागल हो जेबै एना जानि बुझि के फ्रूटी के जे ओ सब कुआँ में धकेल रहल, हमरा से न देखल जाइ छै। ठीक छै, हमरा करऽ के लागी कह ना, तू कहने रह कि हमरा दिया बात करऽ के लागी, सेहो बात चर्चा के लिए समझेबो बुझेबो के लिए नहीं बात मानल के हमर। तू कहल तोहर वाला बात कहलिए तऽ सीधे उनटे हमरा डाँट फटकारि देला, कथी कहू एकरा हम, कहू ना। सुना ना, तू हमर साथ देबा? हाँ अच्छा काम में करबह तऽ केना ने साथ देबह। तू अगर साथ देबा ना तो ओकरा भौजी के दुनिया से उठा देबे आ तब फ्रूटी के लेके अभी हम शादी करबे। नहीं तो देखा ओहन गलत काम नहीं करब, मारि पीट वाला काम नहीं करब, कोनो काम शांति से करब, बुझल? रास्ता से करब। हमरा कोनो रास्ता न सुझाइ छौ अभी, तोरे लग कोनो उपाय हो तऽ बताबा। अच्छा टेंशन नहीं ला, भरोसा कर, भगवान है ने ऊपर वाला सब कुछ ठीक कर देते, बुझल? भगवान के घर में देर है अंधेर नहीं है। अच्छा भगवान तो हेबे करे, कम से कम तू पोठियो के समझबू, बुझलू? कहला फ्रूटी के दिल में कते दर्द होइत होतै, सब विपक्ष में हो गेल ओकरा, ताहि लेल कहै छौ तू ओकरा भाई होबू, ओकरा जाके समझबू, ओकरा बोल भरोस देबू। अच्छा ठीके, हम समझाबै बुझाबै छियै, जेना होइ तेना तऽ कहिते छियै, आब कथी कही हम, कहऽ ना। हमर अपन बहिन है से हम कोनो हक जमा के कहि सकै छियै? है तऽ केहनो है तऽ ओकरे ननद होतै, कोनो बात कहै छियै तऽ तुरन्ते कहै कि अपन घर देख, अपन उ कर उ कर, कथी एकरा जेना मुँह लगाउ। चला ठीक है, लेकिन एते आसानी से ही बम बम हार नहीं माने वाला, बुझलू? हमरा जे होतै से करबे करबे, ठीक है? तला एन्नी जाइत रहला तू गप के चक्कर में भुलाइयो गेली हम, हमरो माथा न काम रहे।